की भेल की भेल मन खराब हो की दाय एते धूप है एते कुछ कहै छी एते ले करैत रहत एगो काम धंधा नहि करतै खाली खैते रहते पड़ल केकरा पर बजै छी हम जाइ छी घुमै लए माय एतै तऽ कहि कहाँ जाइ छियै घूमे ला आँय अपना सहेली भरि लग दिन भरा तऽ घुमाइए होइ है आ घर के काम के करतै अहाँ कथी लए छियै घरमे अहाँ कथी ला छियै हम तऽ छेबे छियै सिखल रहबै काम धंधा तब ने ससुरा में जेबै तऽ करबै हमरा लए अहाँ चिंता नहि करू समझ गेलियै ने हाँ कथी ला नहि चिंता हमरा करबै जरूरी नहि छै। ननद कथी के तब ने कहाँ हमरा गेल बोलै छै? छी। ना ना आँय? जाइ छी कुछ हो जेतै ऊँच नीच तब की भेलै हम कहले बेसी कहाँ जाइ छै बौआ ओहि ला हमरा से मुँह लगबे है पुछिए तऽ खराब कर लिए हे भगवान के कुमार बार छै तऽ भौजाई नहीं पूछतौ नहि। मैं मर जाइ छी तऽ भौजाई माय बाप जकाँ हमर पोसै माय छी नहि पालै मरि छी गेलै ककरो हँ। अभी तो नहीं मर गेलै अपने तऽ कोका चाटि पर चढ़ के मुतबै तो कहि दे हमरा नहि टोकै लए किया नहि टोकबै भौजाई नहीं टोकतौ माय नहीं टोकतौ तऽ के टोकतौ पड़ोसिन तऽ तू हमरा पूछ जे पूछे के छौ से नहि किया हमरा हक नहि है कि पूछे के घर ए घर अभी अंगना माय में मर जात रहबै। के बियाह करा देत हमी ना बियाह करा देब नंबर अहाँके नहि करू देखी तऽ अगर जेठ भौजाई के ना बस्ती लोग तू देख ने की कहै छौ हमरा आँ तू हाँ ओकरे भरोसे हमरा जनमेली हाँ देखी तऽ तऽ उ तोरा की कहै छौ तोरा नीके ने बुझबै छौ सिखबै छौ कि अङ्गना घरमे रहबे सब लूर ढंग इहो अपना भौजाइसँ सीख के आयल छै तऽ ने ई हमरा जुड़बै छै आ तोरा तू ननद छही तोरो तोर एकरा कऽ देने होतै तोरा जकाँ एकर भौजाइ केने होतै तऽ तोरा केस माथ कऽ दै छौ सब किछु कऽ दै छौ कपड़ा खींच दै छौ हँ नहि। कोन भौजाइ करै छी अखन ककरा गे कोन ननदके कऽ दै छी से ने कह ओकरा कही हमरा लए चिंता नहि करतै हम जखन अपने जेबै ने ससुराल कोनो ओलहन उपरा गेतौ ने तकर बाद हमरा कहियौ ठीक छै लेकिन अखन सिखबही नहि कथी सिखिए हमरा तऽ सिखल छै हम सब चीज नहि करै छी की हमरा नहि कथी करै छी अहाँ हम आबै छी जैसे ने, लिए तैसे घुमि कथी कऽ। कर जे लिया तऽ हाथ उथ बटा ने दही किछो किछो सीख न आँ एकरो जब एकरो उसास भऽ जेतै हमरा नहि सिखते करै कथी के छै। जे तऽ घूमे लगने अंगने हम खाली जेबै नहि तऽ दिया नहि बारे आबै ला। छियौ सुन ले ये छाड़ी धचियो बाप रे बाप की करी जब तक एकर बियाह दान नहि भेलै जाय दियौ एकटा बात तू बजबे करै छी तऽ सुनैत रहू अपने सासुर अच्छा बात कहै छी तऽ किया अहाँ हुनका लूर ढंग बुरा सीख के लगै? आयल छी ने तऽ अहाँ पुजाइ छी ओ सीख के नहि जेतै धोछिया अपने कुचतै हम तऽ बुझले रहबै कि हमर बेटिए ओहन यऽ जाय दियौ अहाँ अपन काज करू काम करू भरि दिन हमही खाली कऽ के दिए सबके खाइ लए हम भी छोड़ि देबै ज्यादा बोलतै अभी तक नहि एलै हन कतऽ रहि गेलै एहि लड़काके रोज रोज का बीमारी इहे छै जानू आबि गेली हँ कते देरसँ इंतजार करै छी बहुत देरसँ हँ झूठो झूठो की रोज रोज हम आबि कऽ खड़ा रहै छियै आ तू छुपकल रहै छै बिलमे कैले ने कैला न धूप देखै छी कते है ताहि दुआरे घरमे रहै छी नुकायल अच्छा हम तऽ धूपमे करिया गेलियै हन आ तू नुकायल रह घरेमे ए, हँ हँ तोरा लिए देखै छी धूप रहे बरसात रह ठंडी रहे कुछ भी रहे मिले ला चलि आबै छी एक बेर बजबै छी तऽ हँ तऽ तू किया नहि बजबै छी सब दिन तऽ हमही बजबै छी अरे तू बजाही चाहे हम बजे बात तऽ बराबरे है ना की तब आओर सब ठीक ने और सब सब बढ़िया तू बता हमरो सब ठीक छै सच्चे जखनी घरसँ बाहर निकलली हमर भौजा ने बीचमे काली बिल्लीके तरह रास्ता कटैत रहै छै फेर आइ झगड़ा भऽ गेलै अच्छा हमर माइयो छलै तैयो हम भागि गेलियै पता नहीं एक बात कहियो गांव समाज में लोग प्यार पर किया एते लोग जुल्म करे एते पहरा दे साला प्यार के लोग किया एते अथी से देखे है हीन दृष्टि से हम प्यार के ना कोई गुनाह है की गुनाह नहि छै लेकिन हमरा तोरा समाजमे एहि चीजके लोक गलत मानै छै फेर शहर में केना देखिए शहर में देखे छियै खुलेआम सब कुछ करे प्यार मोहब्बत शहरमे एहि दुआरे करै छै जे ककरोसँ ककरो मतलब नहि रहै छै तू कतऽके छी हम कतऽके छी लेकिन हमरा तोरा समाजमे अभियो मान छै प्रतिष्ठा छै इज्जत छै जाहि लए लोक मरै छै से बुझै छी ताहि दुआरे लोकके लोक रोकै छै खैर कोइ बात नहि अभी भी देखै छी प्यार करैवला पूर्व जन्मसँ लऽ कऽ अभी तक कोइ छोड़लकै हन जकरा प्यार करैके रहै छै चोरी छुपी करिते रहै छै से तऽ सही बात तऽ तब आओर सब कह आओर सब ठीक छै तो हमरा से कते प्यार करै छियै तोरासँ हूँ तोरासँ हम एतऽसँ लऽ कऽ एतऽ तक बस रे पगला तू आइ हमरा पूछै छी कि जे तू हमरासँ कते प्यार करै छी तोरा नहि पता छै तोरासँ कते प्यार करै छियै से आँय तोरा खातिर तऽ जान दै लए हम तैयार छी सच तब ई नहि बीच बीच रास्ते में जाकर तू छोड़ दिए धोखा दे कभी दिए नहि सच्चे हाँ तोरा से सच्चा प्यार केलियो हन और करते रहो गुलाब के फूल के जका खिलल यहाँ के रूप ये गुलाब के फूल के जका खिलल यहाँ के रूप ये होठ के लाली, होठ के लाली लगैये जेना किरण के पहिला धूप ये, होठ के लाली लगैये जेना किरण के पहिला धूप ये। इहो होठ लाली तऽ अहीँके देलियै ने। हंसै छै तऽ जेना बुझाइ एकदम सूरज नहि हंस, पहिला सूरज जे उगे है किरण तेना लगे है। अच्छा। आँखि एकदम अहाँके कजरोटा रहित लगैया। हमर पूरा चेहरे कजरौटा छै। सही बात, लेकिन अहाँ जे चीज छियै, अहाँमे जे चीज है ओ बुझे ककरोमे नहि है। हाँ। तब तऽ अहाँ इंसानके परखै छी। तऽ चल, आओर सब कहू। और सब सब ठीक है, देखैत रहब। कभी कभी हमरा डर होइत रहै पता है, एहि दुआरे कि दुनू गोटे एके गामके छियै, कोइ देखतै तऽ की कहतै कि मंगला शनिचरी दुनू मिलै छलै रोड पर। ओहे लए तऽ हम सब पर नजर रखने रहै छी, हम मिलैत रहै छी अहाँ से, हमर नजर एने ओने चलैत रहै छै। हाँ भऽ नहि तऽ कोइ देख ले तऽ बड़ा दिक्कत। सुनू ने, हमरा तऽ अहाँ पुछलियै जे कते प्यार करै छी, लेकिन अहाँ हमरा से कते करै छी? हम जान से भी ज्यादा चाहै छी। अच्छा। तऽ अहाँ हमरा छोड़ि कऽ शादियो करबै? ना, मरि जेबै लेकिन अहाँके कभी नहि छोड़ि सकै छी। हाँ। हम सोचै छियै कि पता है अहाँके जे हमरा अहाँके प्यार तऽ गाँववला सफल नहि हुअ देतै, जब तक गाँवसँ बाहर नहि भागि कऽ जेबै बियाह करि कऽ तब तक तऽ दुनूके सपना साकार नहि हेतै। अरे जब समय एतै ने तऽ ओहो कदम उठाबे पड़तै तऽ उठा लेबै। हाँ, भागे पड़तै तऽ भागि जेबै, सिर्फ अहाँके पाबैके लेल। ठीक छै तऽ की ठीक छै तऽ जाइ छी, लेट अहाँके माय खोजैत होत। ठीक छै, जाउ। देखती तऽ ज्यादा देर तक नहि बतियाके चाही। कि ठीक है, बाय। जाइ बाय। छी। जाइ छी शनिचरी अंगना, कहबै कनि दोकान जाइ लए, नहि छै सामान किछु। कतऽ जाइ छथिन? जाइ छी काज से की। अरे एम्हर सुनत ने। कहू ने। हम तऽ हिनके अंगना जाइ छलियनि। हम खरियान पर जाइ छी कनि। खरियान काज छै, पर? हँ। तऽ सुनत ने, हिनकर शनिचरी कतऽ छनि? शनिचरी? हाँ। चलै अंगने में, लेकिन केम्हरो निकलल छै की कोनो काज? काजे छै, घरमे सामान सब नहि है बुझलखिन, खाना बनेबै तऽ कनि दोकान भेजती, एहि लए जाइ छलियै। देखियौ, बुझलखिन? हमरा तऽ बुझाइए अहीं जकाँ 3-4 टा मौगी टोल पड़ोस में छी जे ओकरा कामे अरबैत रहै छै, आ ताहि दुआरे छौरी रहै छी एम्हर से ओम्हर बौआइत, आ भौजाइ से उठम बजरा हुअ के नौबत चलि अबै छी। अरे तऽ देखथुन ने, हमर जे छौड़ा है से नहि जाइ छै तऽ की करियै से पहिले कहतै, हिनकर बौआ कऽ दै है तऽ ताहि दुआरे धिया पुता के जेहन संस्कार देबै, जेहन जेहन परवरिश देबै तेहने ने करत अहाँ संगे। तऽ एहिमे संस्कार के की घर के काज नहि करतै, दोकान दौरी माय बाप पठतै तऽ नहि जेतै। हमरा जाइ जुआन छै। ना ना, हमरा जुआन बेटी के जे अहाँ कहै छियै जाइ लए, अहाँके कहिनो नीक लगैया? तऽ की कही, हिनकर बच्चा जवान कऽ छै, दै कोनो तहन ने टोकिए कहै देलकै, कोनो छियनि। हाथे धऽ लेलकै, ऊँच नीच भऽ जेतै तऽ हम की करबै? हमर घरवाला एतऽ रहैया। देखथुन, हमरा ई नहि है जे हिनका बेटी के कतौ भेज दिअ ने कोइ हाथ पकड़ि लेतै, ओ हमरा नीक नहि लागत, लेकिन एहि दुआरे हिनकर बेटी कऽ दै है, जकरे पर आशा रहै छै तकरे लोक कहै छै, बुझलखिन? हमर साँ बेटा एतऽ नहि रहैया तऽ एहि लेल हम कहि दै छी अहाँके जे हमरा बेटीके कतहु नहि पठायल करब, आ सब मौगीके धोचिया के सिखा दै छियै कि हमरा बेटीके कोनो टहल टिकोला नहि कहल करे। तऽ कऽ दै हन तब ने सब नहि तऽ हम काज एक करै इज्जत नहि छनि। छोड़ऽ वाला आ छी। हमर काज नहि करतन से पहिले कहत एक ने। इज्जत नहि छोड़। आँय? छौड़ा छी कि 8 बजे से आके तरकारी घिउरा झिमनी आनि देत? एते दिन बान्हि आँय? कर एक तऽ जवान हमर बेटी है ने। अखन जरा बान्है छथिन तऽ अखन ऊँच नीच किछो भऽ जेतै तऽ अहीं ताली बजायब, पंचायती होतै तऽ ओहिमे जायब चुटकी बजाब, हँ फलाना के बेटी, हँ फलाना के बहिन, फलाना के बेटी। लोक के बाल बच्चा देख के ताली बुझली? बजेबै से बड़ा बेटी एक मुट्ठी बेटी सुनत। जात के उधवा उठे टाइम नहीं लगै छै, ई चीज ध्यान में राखब। सुनत, जकरा दिमाग नहि हेतै से दोसर बेटी के उधवा उठत, एक मुट्ठी छाउर दऽ के झाड़ि सब देतै, अहीं लेकिन जकाँ उखाड़ि नहि ना, ना, देतै। सब अहीं जकाँ नहि हो जेतै, सब हमरे जकाँ नहीं भऽ जाइ छै, बुझली? ताहि लेल हम चाहै तब तऽ छी। हमरा कैला परतर देखबै छै से पहिले हम अहाँके परतर किया देब? हम सबके नाम कहली, हम अहाँके गाड़ी पड़ै छी की? आ कोनो काम कर गाड़ी पार्टी से पढ़बन तब ने पार्टी हमरा हम अहाँके गाड़ी पढ़ै छी। जे गाड़ी पार्टी सब चीज में से कहत। हमरा बेटी के सब बड़का बड़का के धऽ देले है की न कहै लोक छी। किया भाषा के ना ना, गाँव के चरखा छी की? हमर बेटी गाँव के चरखा छी? तऽ अपने बनेने छथिन ने, चरखा छन गाँव के से कोइ लोक कहै छन ई कह दिअ, ऊ कह दिअ, आँय? धोछिया कह दिअ। सबके। आइ अबै छी खरियान पर से तऽ एक एकटा के इज्जत उतारबै। उतारि दिहथिन, बुझलखिन? दोसर दोसर के काम केलकै बड़ नीक। कथी देखै छियै न्यूज? कथी देखै छी? कहाँ कुछो देखै छी, तकबो आ नहि गेलै करै छी। घूम घाम के आँय? अहाँके कला करेज फटैया? कथी लए घुमै हमरा छी, हम कैला करेज फटतै? फटैया अहाँके? एगो काम करै छी तऽ काम नहि होइया करल, आ घूमे खाली अंगने मे चलि जाइ छी, चलि आबै छी। अहाँके कला अनलकै घरमे? जब किया हमरे नहि काज आनलकै? करे के छलै तऽ हमही करितियै। अहाँ छियै सियान भेलियै तऽ नहि कऽ देबै मिलुल के काम? हमही खाली करियै भरि दिन भरि? अहाँके हम नौकर देखाइ छी कि हम जर जवान तब भऽ गेल अहाँके हम काम नौकर करती? छी आँय? कि गाय के नुआ भी खोल खोल के फेंक दै छी, आँखि दै छी? हाँ, साउस के सुनाइयो, आँय? हमरा नहि। हम तब अपना भी माय छोड़ देल करम कपड़ा लत्ता। छोड़ि देबै से ओहिना केना छोड़ि देबै घरमे रहै के हम भी अहाँके नौकर नहि ने छी घरमे कथी अहाँ लायल छी जादा की? जुबान नहि हमरा अहाँ संगे ला के लड़ाइ रखले छी हमरा की नहि नहि रखने छी तऽ आबै छै भैयाके फोन तऽ हम बतबै छी। हाँ भैया अहाँके गोली हमरा मारि देत उड़ा देत सीधे। हाँ तऽ हाँ नहि उड़ा देत तऽ हम भैयाके कहै छियै ने, तकर बाद देखियौ ने की होइए अहाँके। अच्छा सुनू ना, जाउ ने बाजार, सीधा उधा ली आयब सब्जी उब्जी। आब इहे सब काम हमरा रहि गेलै जे बाजार जाइए, हाट जाइए, टोला टपरा जाइए। बिन मतलब के जाइ छी अगने अगने घूमे ला, आँय सड़क सब पर जाइ छी आ बाजार करै छी तऽ अहाँके बोखार लागि गेल। आँय अहाँके बोखार लागि जायत, जा कऽ अहाँ लाउ, की करै हम छी किया घरमे? जेबै लाबै आ बुढ़िया ला? कतऽ गेलै? हम किया ने कहाँ गेल बुढ़िया, हम किया जेबै लाबै? कनिया मुनिया हमरा जैतै। बुते नहि है तऽ कहि देलियै हन, हमरा पर अहाँ नजर नहि करैल करू बार बार। दोसर जाइ छै कहै ला। कहै ला सुनै। जइयौ ने। जखन देखा तखन अंगना मे आबै छी कि हरदम काय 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 करैत रहैया, कखनो हमरा देखऽ नहि चाहैया। ई अहाँके हम किया हमरा देख ला बुते नहि जाय? है। जाउ ने, नहि जेबै बुढ़िया तऽ। के कहबै आबे दियौ ने बुढ़िया के, तब ने हम बतबै छी। कहियो कनि जाउ ने। एगो काम करतै तऽ बस 80 मन के पानी चढ़ि जाइ है, घुमे ला होइ है अगने अगने। छोड़ दियौ, नहीं लाब दियौ तऽ हम भी नहीं बना के देम खाइ ला। नहीं बनाउ ने। छोड़ दियौ, रह दियौ, सनकाउ नहीं हमरा, आबे दियौ खाली बुढ़िया के आइ, तब हम बतबै छी। नहीं रहबै तऽ अपना कऽ के कहितै। अच्छा हम अपने चलि जायब। एहनो होइ छै 7 दिन लोकके काज के। काका हाँ गोर लागै छी। आ खूब खुश रहू, खूब खुश रहू। ए छुरछुरियो बुआ के लऽ छथिन? हाँ। की यौ ठीक छी? हाँ ठीक छी। हैं? हाँ। कतऽ जाइ छियै बाबू साथे? पप्पा कहलकै कतौ चलै ला तऽ घुमै ला अपन। अच्छा घुमै ला जाइ छियै? कतऽ जेतै बुढ़ा से नहि छै। चौक दिस कहलियै चल बौआ। हाँ। अरे हम जे मरि जेबै तऽ एही दिन दुनिया देखने रहतै ने, घरसँ बाहर निकालबै तखने ने ककरो चिन्हतै। कतऽसँ अबै छ? कतऽसँ अबै छी? हिनका देख कऽ कनि हँसियो लागि गेल छुरछुरी बुआके देख कऽ, बुझलखिन? ई जे ललिया छनि ओकर बेटी ककर नहि काज कऽ दै छै से पहिले कहौथिन। की भेलै आ दोकान जाइ छै तऽ कहै छै जाउ 2 रुपैआ खा ले बौआ। आ से जे कहलियनि कि जे घरमे सामान नहि अछि, अपने नहि जाइ छी दोकान, हमर छौड़ा नहि जाइ है, कहलियै कि जे कनि हमरा सामान आनि दिअ, ताहि खातिर जे हमरासँ ई लड़ल है, गामके चरखा छियै, एना छै ओना छै, हमर बेटी कथी छियै, नीच ऊँच भऽ जायत तऽ अहीँके नाम लागत, ई होत ई होत, की कहियन, बुझलखिन? मतलब ओकर माय कहलक? हाँ ओकर माय। ओकरा बेटीके किया कहै छ? ओकर बेटी तऽ 1 नम्बरके बहसल छै, हैं? तकरा किया कहै छ? कहि देलकऽ ने, बेइज्जती भऽ गेलऽ ने। कहै वाला समय नहीं है, कहै वाला समय अब नहीं है। से ठीक है कहै छियै बौआ। अढ़ा दीजिए आ कर देगा से समय नहीं है। हाँ ओ समय अब नहीं छै, ठीके कहैए छुरछुरी। देखथुन समय नहीं छै, लेकिन आखिर तऽ लोके शरण में लोक रहै छै कि नहि, से पहिले अरे तो रहै छै, लेकिन जे ओहने छै तकरा कहबक अरे दोकान पर जाइ छै कोन छौड़ासँ गप करै छै की करै छै के जनै छै, ओ जनै छै? से तऽ नहि जानै छै, ई चीज बुझलियै। लेकिन देखथुन हुनकर घरवाला जाइत रहै खाद लए, घुमि गेलखिन तऽ हमरा दियोरके कहलखिन जे बौआ खाद नेने अबियै, नेने एलै तऽ ओ काम नहि भेलै, से पहिले कहू तऽ। से काज भेलै ओकरा समझमे नहि छै तऽ की करबहक? आ हम एकरा कहलियै दोकान जाय से बड़का भारी बात भऽ गेलै, ताहि खातिर हमरा बेइज्जती बेइज्जती केलक है। ओकरा लेके बड़का हो गया बात, ओकरा लेके नहि कहऽ के चाही, बुझलऽ? एते नहि सोचऽ, आन दिनसँ नहि कहियऽ, बुझलऽ? हम तऽ नहिए कहबै, लेकिन अपने आगे पाने निमहतै कि नहि से पहिले कहऽ, दोसर के से तऽ नहि निमहतै। तोरोसँ कोनो काज लगता ने तऽ तू उल्टे जवाब दऽ। हम तऽ उल्टे की जहिना कहलकै हन तेनाहिते कहबै। आ ओहने जर की भेल? की भेल? मन खराब हो की? दाइ की भेल? भौजी ये मन ए कहैत रहै छी नहि जाला धूप में तऽ अहाँ जाइत रहै छी, हमरे पर झगड़ा करैत रहै छी। भौजी माथा में चक्कर दैया। चक्कर किया दैया? की पता, हल्का हल्का दर्द करैया पेट में, मन घूमैया। कहिया से? ये भौजी कुछ भी नहीं खाला। कथी? चना चूड़ा नहीं है। कुछो कहाँ है? अहाँ कली बाजार जा से नहीं गेल। अचार किया खेबै अहाँ? पागल छियै? कथी भेलै? कतऽ निकल गेलै गै? की भेलै? ए हम की जाने, हम उन बाड़ी से आबै छै तऽ देखली उल्टी करे। उल्टी करै छै? हाँ, कहे अचार उचार दिया ना भौजी। अच्छा। हाँ अहाँ पुछियौ। गै की गै? की होइ छौ गै? अलूल जलूल खा लेलियै किछु? मन घूमै छै, कुछ नहीं खेलियो रे। की खेलियै? ओहि दिन में एगो रोटी खेलियो रे, से खेले छियो। तऽ गैस बनि गेल छौ? की पता मन हो रही है, माथा में चक्कर दै छौ, हल्का हल्का पेट में दर्द करैया, मन है पेट में? मन है कि चटपटा चीज सब खेती रहे, मन केना निकाल। रे इम्हर इम्हर इम्हर। की भेल? कहै छी पेट में दर्द होइया, माथो चक्कर दैया, खट्टा चीज खाय के मन होइ छै। गे धोचिया गे, ये कतौ से मुँह कारी करवा के आयल छी। आ जाइयो माथा बाप थालू कहै छलियै अहाँके तऽ माथा बाप खराब लगे अहाँके। आ चिचियो जे टोल पड़ोस के लोग जानतै। चिचियै नहि, एगो काम करै छलै से नहि करै छलै। चुप न की छी, बाज न तो ये बाज न। किया बाजत? आँय नहि एहन कहाँ कुछ करै छलियै। ककर छी के छु, ककरा से मुँह काला करवा के एले? हम कहै छलियै तऽ खराब लगै छै। जे कहै छै तो से तऽ हमरा छौड़ा भेल रहै, छौड़ी तू भेल रहै तऽ हमरा होय, आ ई केना भऽ गेलौ? ककर छी बाज, बाज ने, ककर छी? बजबे तो नहि बजबे, नहि बजबे तो नहि बजबे। बजियौ ने तऽ काट देबो, काट देबो। कछु कछु बाज, कछु बाज। कतऽ से मुँह कारी करवा के एले? बाज ने। मंगला से प्यार करै छलियै। कोन मंगला छी? ओहि टोल पर के। ए तऽ कनि सोच समझ के करती रहा ना। आँय माय बाप के इज्जत न घिना के अइली ना कता के। कते दिन से सब चलै छलै? कते दिन से? 6 महीना से। 6 महीना से। आ 6 महीना में ओकर ई पाप लऽ के घुमियो रहल छी अखन। आ बियाह नहि दान भेल एते बड़का पाप लऽ के गाँव में के छौड़ा छी। बाप भाई एते कहबै कहते समझा बुझा के सब दिन फोन पर समझाबै छौ बुझाबै छौ, आ तैयो तू मुँह कारी करवा लेली। हम कहै छलियै घूमऽ बुलऽ जाइ छै, टहल टिकोला ककरो ककरो करै छी तऽ लोक सबके हम बेइज्जत करै छलियै। हम की जाने गेलियै टहल टिकोला तो करै छै गे गे धोचिया। अब हम की करियै, ककरा मुँह देखैयै? बाप रे तऽ जुलुम भऽ गेलै। अहाँ ला नीक होल खेलाम ना पोता नाती नाती होता अपना घर वाला के गे गे बियाह करतौ तोरा से? आ गाँव में के छौड़ा छु उ तऽ आब हजार जगह बजतै कि फल्लामा के बेटी के हम पेट कऽ देलियै, फल्लामा के बहिन के पेट कऽ देलियै। तोहर बाप भाई जीतौ, जहर माउर नहीं खा लेतौ, तोरा छै तऽ में भाई मरि जतौ, जहर खा के भौजाई बसमात भऽ जतौ, बतारी तोहर आर भऽ जतौ। नीक लगतौ तोरा? की बुझै छै, की बुझै छै हम दोसर बतारी छी जे तोरा बच्चा नुकसान करवा देबौ, बहरा ला जाके तब तोहर बियाह दान करबौ। ई कहियो होय नहीं देबौ। हल्ला गुल्ला करे से नहीं छै, मोगिया पकड़ के हाथ तू रहबे ना, तो रहबे ना किछु होतै। अब की करबै हिनका? आब किछु नहि करऽ के छै, एकरा उठा के बाड़ी में लऽ चलू। साँझ पड़ै छै तऽ एकरा बाड़िए में खदिया खन के गाड़ि देब। बाप रे बाप, सोचने की चलिए की भऽ गेल। हम कहै छै तऽ खराब लगै छै ना, आब नीक होल ना। कोन एहन बाप कह दे चलिए जबर बेटी। सुनू ना माय, कोई आ जेतै तऽ की कहतै? काने उने छी अहाँ गे छिया के गेल बती बरस भऽ गेलौ गे। चलू।